हमसब मिथिलावासी छी, मिथिलाके हमर आन बान शान यऽ, संग संग मिथिलामे सबसँ अनमोल चीज पर्व त्योहार, पर्व त्योहार पूजा पाठ, जाहिमे सबसँ सुन्दर पूजा त्योहार छठिक त्योहार हमरा बड्ड पसन्द यऽ, बड्ड पसन्द। पूछू की यऽ ओकर कारण अइ, छठि 2 दिनक होइए आ ओहिमे सबसँ घटनो घटै छै। एकटा हमरा मोहल्लामे ई घटना घटल, भगवान क्रिया आइ तक हम सच नहि बोललहुँ, आइ झूठो हम नहि बाजब। हम नहि, हँ सुन, हमरा जे विपत भेल यऽ हम नजरसँ देखलहुँ यऽ से हम कहि कऽ जायब, ओकिया कऽ हम जायब। हमरा मोहल्लामे एकटा सुन्दर सुना घटना भेल, छठिक महीना रहै, एकटा बहिनपा दोसर बहिनपाके कहै छै, देखी ने हमरा काल्हिसँ 2 दिन सहऽ पड़तै, हमरा देहमे तऽ होशे नहि छौ। कहलकै नहि भगवानवला बात छै, तोरा 2 दिन सहऽ पड़तौ। बेचारी सहि तऽ गेलै, 2 दिनक बाद बेचारी पूरा मसुआ गेल, साफ कऽ मसुआ गेल। संग संग वएह गाँवमे एकटा बदमाशा छौड़ा हिनके नहि रहै, जाहिमे जे हँ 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 कुमरका, एकटा कुमरका छल, ओ बम्बइमे काम करै छलै, ओ बम्बइसँ एकटा लबर सटकी कनिया खरीद कऽ लऽ एलै। ओ बाबू कनिया जे रहै से फटाफट फटाफट इंग्लिशेमे बात करै, हिन्दी तऽ भूले गेल रहै, संग संग इंग्लिश कनिया, ओ हिप्पी कट कटेने, टी शर्ट लगेने, जींस पैंट पहनने, ओ लबर सटका दुल्हा ओहि दुल्हिनके लऽ कऽ ओहि गाँवमे एलै। जखने गाँवमे घुसलै बूढ़ पुरान देखै छै, अरे तोरी बहबे बही दुल्ही कथी भेला रे रौ बाप रौ बा, हे बही केकर भऽ हो रे तोरी बहन फट फटिया कन्या। उमर से एकटा बूढ़ी रहे के, हाँ ठीके कहलियै, अरे बा ये केकर कन्या है ये। बुढ़िया बुढ़वा दुनू छटपटाय कहलकै एलै, लेकिन ओ कनिया बाप जन्म में छठक महीना में जो अनमोल चीज बनैया, केरा रे, सेब रे, संतरा रे, उखियार रे, ठकुआ रे, मुदा भाई एकटा चीज बड़ खतरनाक ओहिमे होइया, पूछू की, भुसबा। भुसबा। हौ बाबू, ओ कनिया बाप जन्म में भुसबा नहीं देखने रहे, छठक महीना रहे, मैया धिया छठक संस्कारक कऽ कऽ एलै, ओ भुसबा सिक्का पर टांगि देने रहे। ओ कनिया कहियो बाप जन्म में गोलका चीज देखने नहीं रहे, घर साफ करते रहे बेचारी कनिया, घर साफ करते बल्ले देखल कि वाह ये क्या है, ये गोला गोला क्या है, जरा मैं इसे चख के देखूं। देखल के भुसबा ओहिमे से टप से निकाललक, चखल के भुसबे वाला बात रहे, मिठगर रहे, गोल रहे, नुनगर रहे, चटगर रहे, धक्का धक, वाह टेस्टी, जी करता कितना खा लूं। आय बेचारी एकटा निकाललक घपाक, 2टा निकाललक घपाक, एकटा और निकाललक घपाक। भुसबा कहै छै मने मन, भाई तू हमरा खो, हम 5 मिनटक बाद बुतेबो की होइ छै हमर हाल। कनिया बेचारी बाप बाप कऽ कऽ 3 गो धकेल लेलकै। 5 मिनट बाद ओ भुसबा एम्हर गोल मटोल भेलै, गैस से एकदम तरम तोड़ भेल, चाउरक वाला भुसबा रहे, धक एकदम गद चढ़ल, एकदम गदगदायल। बेचारी झुकलो जाय तऽ आवाज निकली। बगल से एगो बुढ़ऊ रहे, ओ सुनैत रहे ओहि आवाज के। कनिया कहलकै घर कनि बचल छै, साफ कऽ दियै। बेचारी जौं झुकलै, म्या गई। My God! गद पर गद, गद पर गद, जौं झुके धक्का धक धक्का धक आउट गोइंग शुरू भऽ गेलै, धक्का धक। इनकमिंग टाइम तऽ बुझते रहे की हम कऽ रहल छी, अब आउट गोइंग छोड़ू, उम्हर से घचा घच घचा घच धुआं धक्कर कऽ रहल। उ लवर सटका दूल्हा आयल, कहलकै क्या कर रहे हो डार्लिंग, क्या कर रहे हो, क्या कर रहे हो, देखो ना 1 खाए 2 खाए 3 खाए, आ, आ। अरे अरे कन्या तो पति परमेश्वर होइ छै, घर के गोसाई होइ छै। डार्लिंग जरा मुझे भी दिखलाओ, क्या खाइयो क्या खाइयो। कनिए वाला बात रहे, दूल्हा कहल के लाओ दिखाओ, भूसबे वाला तो बात रहे। उ दूल्हो 4 गो धकेल लेलकै, 4 गो धकेल कल के कहाँ कुछ हो रहा है, कहाँ कुछ हो रहा है, तुम फटाफट फटाफट कर रही हो, कहाँ कुछ हो रहा है। कल के मैं अभी मार्केट से आता हूँ, जो साइकिल निकाल के दूल्हा 4 पेंडल मार का, ओ my God, उमर से वह कक्का देखते रहे, दुनू लट्टा पट्टी फुचा फुचा फुच, कक्का उमर से ठेंगा धेने के। अरे तोरी बहिनी रे, तू की करे सारे भाई रे? रे भाई दुनू मौगी मर्दावा दुनू फुचा फुच फुचा फुच, हे भाई की सब कनी हमरो देखा रे बेटा रे। लड़का के छे कक्का भागा मौगियो खका हमहू खेला, बाप रे बाप। अरे तोरी बहिनी कनी हमरो देखा न रे बेटा। बुढ़वा के नहीं रहल, बुढ़वो 4 गो धकेल, बुढ़वा धकेलक ढेका खुश 4 कदम आगे भेलै। रे तोरी बहिनी रे देवा रे देवा, रौ बाप रौ बाप, गई में। उमर से एकटा बूढ़ी देखैत रहे, बूढ़ी तुरे ठेंगा धेने, हाय हाय की करै छियै, कनी हमरा देखाउ ने यै। बुढ़वा के छै रे तोरी बहिनी बुढ़िया गे भाग गई रे देवा रे देवा, हाय कनी हमरा दिया ने यै। बुढ़ियो 4 गो धकेल, बुढ़िया 4 गो धकेलक ठेंगा पकड़ने 4 कदम आगे। रे देवा रे देवा, गई में गई में, रे बाप रे बाप। चारू गांव के गरम कर देलकै धुआं धक्कर कऽ कऽ। कहलकै डॉक्टर के पास ले चलो, डॉक्टर के पास ले चलो। डॉक्टर लगल कंपाउंडर, कहलकै क्या बात है कर। रे कंपाउंडर मगियो खेलकौ बुढ़ियो खेलकौ। भुसबे वाला बात रे, कंपाउंडरो 4 गो धकेल, कंपाउंडर धकेल ने सिरिंज लऽ कऽ तैयार है, कहलकै भरि कऽ पेशेंट के देबै। सिरिंज भरते ओहो गछ, my God. Doctor कहलकै क्या करू कंपाउंडर, सिरिंज भर रहा हूँ सर। भुसबे वाला बात रहे, डॉक्टर मोट सोट रहे, कहलकै क्या खाए दिखाओ दिखाओ। डॉक्टर वो 4 गो धकेल लेलकै, डॉक्टर बा धकेलक मोट सोट बड़का भद्राम। जरा भी अच्छा लगा तो एक बार जोरदार ताली हो जाए भाई, जोरदार ताली। शुक्रिया शुक्रिया शुक्रिया।